बहुत बहुत धन्यवादक साथ बहुत बहुत हर्षित भऽ कऽ हम अहाँके सन्मुखमे अयलहुँ हँ। कारणे प्रभु यीशु मसीहके प्रेमक दिस, हुनक निष्ठाके दिस, हुनक काजक दिस जहन हम मूल्यांकन करैत छी बहुत बेर तऽ मोन हर्षित भऽ जाइए। आजुक दिन हमरा सब पत्रसक पोथीसँ एहि बातक सीखब, एहि बातक बुझब, एहि बातक जानब। तहन बहुत आरो पोथी सब अछि पवित्र पोथीमे, जेनाकि अहाँ जानै छी कुल मिलाकऽ 66टा पोथी अछि पवित्र बाइबिलमे। लगभग हर पोथीमे प्रभु यीशु मसीहके चर्चा छनि, मुदा ओहि बातक बुझबाक लेल ज्ञानक आवश्यकता चाही। जँ ज्ञान रहत तहने अहाँ देख सकलहुँ हँ, जँ आँखि खुजल रहत तहने देख सकलहुँ हँ, जँ कान खुजल रहत तहने सुनि सकलहुँ हँ। मुदा जँ अहाँ आँखि कान नहि खोलि कऽ राखबै तऽ एहि बातक नहि बुझि सकलहुँ हँ। पहिल पत्रसक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 22 पद। पहिल पत्रसक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 22 पदमे हमरा लोकनि एहि बातक बड गम्भीरतासँ अध्ययन करैत छी। ओ कहैत छथि, हमर विश्वास प्रभु यीशु मसीह जहन नाव पर पानी पर चलि कऽ गेलाह, किएक तऽ जे नाव पर सवार रहथि हुनक विश्वास डमाडोल भऽ गेल रहनि आओर ओ डूबऽ लगलाह। मुदा जहन प्रभु यीशु मसीह ओतऽ गेलनि तहन ओ डेरा गेलखिन। ओ सोचलखिन कि कोनो प्रेत आत्मा, कोनो भूत, कोनो दुष्ट आत्मा हमरा लग चलि आयल, मनुख कोना कऽ पानी पर चलि कऽ आबि सकैत छथि। तहन प्रभु यीशु मसीह हुनकासँ पुछलनि कि यौ अहाँके विश्वास कतऽ अछि? बुझलियै कि नहि? ओ सब प्रभु यीशु मसीहके चेला रहथि, हुनक शिष्य रहथि, हुनका संगे रहथि, हुनक आश्चर्य कर्मके देखने रहथि। हमरा सब तऽ सुनि कऽ विश्वास करै छी, पढ़ि कऽ विश्वास करै छी, मुदा ओ तऽ सुनैत छलाह, देखैत छलाह। यूहन्ना अपन पत्रीमे एकठाम लिखैत छथि कि हम हुनका देखने छियनि, हम हुनका बहुत नजदीकसँ देखने छियनि, मुदा हम हुनका स्पर्श सेहो कयने छियनि, अर्थात हुनका छुइ कऽ सेहो देखने छियनि। आब बुझियौ हुनको स्थिति तेहने रहनि जे नाव पर सवार रहथि। हमरा सब जिनगी रूपी नाव पर सवार छी आ नाव पानिमे अछि तऽ बहुत बेर बाढ़ि आबत, बहुत बेर पानिके धारा तीव्र भऽ जायत, बहुत बेर पानिके धारा स्थिर भऽ जायत आ बहुत बेर पानिके धारा डमाडोल भऽ जायत, अर्थात पानि बड कम भऽ जायत। मुदा हर परिस्थितिमे जँ अहाँ विश्वास करबै तहने अहाँ प्रभुके महिमाके अपन जिनगीमे अपन आँखिसँ साक्षात्कार कऽ सकै छी, अन्यथा ई गप नहि हैत। यैह थिक हमरा सभके विश्वास। पवित्र पोथी बाइबिल विश्वासक ऊपर बड जोर दैत अछि। कहैत अछि कि जाबैत विश्वास नहि हैत अहाँ परमेश्वरके काजक नहि तऽ देख सकलहुँ हेँ, नहि तऽ सुनि सकलहुँ हेँ आ नहि तऽ अनुभूत कऽ सकलहुँ। एकटा काज तऽ एकटा पहल अहाँके अपना दिससँ तऽ करिए पड़त, ओ पहल थिक विश्वास। अहाँके तऽ कहैए पड़त कि ओ प्रभु हम अहाँके ऊपर विश्वास राखै छी, अहाँसँ प्रार्थना करै छी, हमरा सङ्गे चलू, हमरा साथ दिअ। जँ अहाँ एतबो नहि बाजबै तऽ कोना खाइत बोलियौ हैत? अहीँ कहियौ तऽ अहूँ कहबै कि नहि एना तऽ नहि हैत। विश्वास राखबै तहने हैत। तऽ परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ विश्वास राखियौ, अहाँ विश्वास करियौ, तहने परमेश्वरक काजक अपन आँखिसँ, अपन मोनसँ, अपन हृदयसँ अनुभूत कऽ सकलहुँ हेँ आर आँखिसँ देख सकलहुँ हेँ। अहाँ आँखि जे अछि तकरा खुजल राखियौ आ जे आत्मिक आँखि अछि तकरो खुजल राखियौ। मान लियौ शारीरिक आँखि खुजल अछि आर आत्मिक आँखि खुजल नहि अछि तहन अहाँके देखाइ नहि पड़त, तहन अहाँ आर चकचका जेबै, अहाँके विश्वास आओर बेसी कमजोर भऽ जायत। कहबै कि ओ देख तऽ रहल छी, देखाइ किछु नहि दऽ रहल अइ, सुनि तऽ रहल छी मुदा किछु नहि सुनि रहलहुँ। एहि दुआरे यूहन्ना अपन पत्रीमे बाजैत छथि कि हम ओ विश्वासक बात गप कऽ रहल छथि। ओ कहै छथिन कि हम हुनका देखने छियनि, बहुत नीकसँ देखने छियनि, बहुत नजदीकसँ देखने छियनि। एतबे नहि, हम हुनका स्पर्श सेहो कयने छियनि, अर्थात हुनका छू कऽ सेहो देखने छियनि। एकर मतलब भेल कि यूहन्ना हमरा सब गोटेके अपन पोथीके माध्यमसँ, अपन लेखनके माध्यमसँ ई समझाबैके प्रयास कऽ रहल छथि कि अहाँ जँ विश्वास राखब तऽ बहुत किछु देखब। एहि दुआरे यूहन्ना एकठाम अपन पत्रीमे बाजै छथिन कि जँ अहाँ विश्वास करब तऽ जे काज हम कऽ रहल छी हमरोसँ पैघ पैघ काज अहाँ करबै। बुझलियै कतेक आदर, कतेक सम्मान, कतेक प्रेम प्रभु यीशु मसीह अहाँसँ करैत छथि। मुदा हमरा सब संसारक झकझकौआके देख कऽ लोभमे पड़ि जाइ छी, मोहमे पड़ि जाइ छी आर योग मायासँ ग्रसित भऽ जाइ छी। हमरा सबके दिखाइ नहि पड़ैत अछि। ओ चाहैत छथि कि आँख खुजल राखू तहने अहाँ प्रभुके दर्शन पाबि सकलहुँ। यह थिक मनुख जातिके व्यक्तिगत पवित्रता। एहिमे कायम रहू। बहुत बहुत धन्यवाद।